नमस्कार, हम रामकरण अहाँ सब गोटा के स्वागत करै छी अपन स्टडी सर्कल परिवार में। उम्मीद करै छी अहाँ सब बढ़िया हो और अपन सपना के साकार करे के लेल मन लगा के पढ़ाई करैत हो। आइ के जे क्लास है बहुत ही मजेदार क्लास है। किया किया कि आइ सब अपना सब गोटा भोजन पर चर्चा करे वाला छी और भोजन तो सबके प्रिय छे और अहाँ सबके लेल एकटा सवाल अछि और ओहि सवाल के जवाब अहाँ सब गोटा के कमेंट बॉक्स में देके छी। अहाँ के ई सवाल की छे, बहुत ही सुंदर सवाल छे। सवाल ई छे कि अहाँ के पसंदीदा भोजन की अछि आ अहाँ के जे पसंदीदा भोजन होत ओकरा कमेंट बॉक्स में लिखू। ठीक छे, ई सवाल अछि अहाँ सब गोटा के लेल। चलू तो सवाल शुरू, चैप्टर शुरू करे से पहले अहाँ के एकटा बात बता दी कि ऐसे जे पहले दिन क्लास लेने रही अपना सब गोटा, क्लास केने रही अपना सब गोटा, ओहिमे एकटा माइनर मिस्टेक भऽ गेल छलै। मिस्टेक की छलै तऽ अपना सब गोटा जे है ना और राजमोहन, ई जे भोजन चैप्टर है, एहि भोजन चैप्टर में लेखक के नाम छै राजमोहन, राजमोहन झा, जे ओहि दिन अपना सब गोटा ना राममोहन झा पढ़ि लेने रहियै। तऽ एकटा मिस्टेक छलै, अहाँ ओकरा सुधारि लेब। भोजन जे कथा छै, एहि कथा के लेखक के छै राजमोहन झा छै। बाकी जतेक कुछ कहने रहूं सब छै सही छै। ठीक है, तो चलू आइ के जे क्लास में अपना सब गोटा की करबै, आइ के क्लास में अपना सब गोटा जनबै एहि कथा के, ई भोजन जे कथा है एहि कथा के पढ़बै। ओहि के बाद अपना सब गोटा लघुत्तरीय प्रश्न करबै, दीर्घोत्तरीय प्रश्न करबै और साथ साथ कुछ व्याख्या करे के रहते सेहो करबै। ठीक छै, तऽ मूल बात बुझि गेलियै। आइ अपना सब की की करबै, पहिले चैप्टर के पढ़बै, फिर लघुत्तरीय प्रश्न करबै, फिर दीर्घोत्तरीय प्रश्न करबै और फिर ओकरा बाद कुछ व्याख्या करे के रहते से करबै, तब जा करके ई क्लास खत्म होते। तो अहाँ सब क्लास में जुड़ जाओ, एकदम सामने में किताब रख लिया, एकदम बढ़िया से कॉपी कलम खोल लिया और एकदम ध्यान से बिना इधर उधर भटकने एकदम बढ़िया से सुनब, ताकि सुनबे अगर बढ़िया से तो एग्जाम में कोनो दिक्कत नहीं होला है। तो चलू शुरू करै छी। तैयार छी अहाँ सब गोटा? चलू शुरू करै छी। तो एक बेर अहाँ सब गोटा बताओ एहि चैप्टर के की नाम छै। चैप्टर के नाम छै भोजन। कौन सा चैप्टर है? चैप्टर 5। अच्छा, कथी के? गद्य खंड के। अपना सब की पढ़ रहल छै? मैथिली। अपना सब की पढ़ रहल छै? मैथिली। मैथिली के कौन सा चैप्टर है? भोजन। मैथिली के कौन सा चैप्टर है? भोजन। भोजन के लेखक के छै? राजमोहन झा। के छै? राजमोहन झा। कोई दिक्कत? चलू तो शुरू करै छी। जेना कि एहिसे पहिले अपना सब गोटा लेखक के बारे में पढ़ने रहिए, एहिमे अहाँ सब गोटा के कोनो दिक्कत नहीं होत। नहीं, आइ जे अपना सब पढ़बे ई भोजन कथा पढ़बे, एहि जे कनी देखे में दिक्कत होत, अहाँ सामने में किताब खोल के रखब, एकदम बढ़िया से हम बतबै के कोशिश करै छी, एकदम समझे के कोशिश करब। कोनो तरह के दिक्कत होत एकदम कमेंट बॉक्स खाली रहे छै, आराम से कमेंट करब। ठीक है, और बाकी जे भी समस्या रहते ओकर समाधान कयल जायत। ठीक है, तो चलू शुरू करै छी। देखियौ बहुत नीक चैप्टर छै। की कह भोजन की कहै छै लेखक? कहै छथिन हम भीतरका कोठरी में कलुका क्लास लेल नोट तैयार करैत रही। यानी लेखक कहि रहल छै कि हम जे छै अपन अंदर वाला रूम में काल्हि के क्लास के लेल, यानी काल्हि जे क्लास लेबै ओकरा लेल नोट्स तैयार कऽ रहल छलहुँ। ठीक है, आ ममता ड्राइंग रूम में, कोन रूप में? ड्राइंग रूम, ड्राइंग रूम में कॉपी जांच रहल छल। ऑब्जेक्टिव में पूछल जाइ छै ममता की करै छलै, तऽ ड्राइंग रूम में कॉपी जांचै छलै। ठीक है, कनेक काल बाद, कनेक समय बीतले, ममता नहीं, ममता के सुनलिए रमुआ के जोर से आदेश दै छै, खाना भऽ गेलौ रे रमुआ, खाना भऽ गेलौ रे रमुआ, भऽ गेलौ तऽ लगा, भऽ गेलौ तऽ लगा। के कहै छै? ममता कहै छै। हमरा छल जे ई आखिरी नोट तैयार कऽ ली, यानी हमर जे ई आखिरी नोट है ओ तैयार कऽ ली तहन उठी। जोर से बजलहुँ, हमरा कनेक ई नोट पूरा करे दिया। हमरा लेखक कहलखिन ममता के, हमरा कनी नोट पूरा करे दिया, करे दिया। कोन हड़बड़ी अछि, अखन तऽ 8:30 बजलै हन, तऽ 8:30 कम बुझाइ है। के कहलकै? ममता। ममता कहै छै 8:30 कम बुझाइ है, हमरा भोरे 8 बजे कॉलेज पहुंच जायबाक है अछि, नहीं यानी 8 बजे भोर में हमरा कॉलेज चलि जायके छै, पहुंच जायके छै। के कहै छै? ममता कहै छै। तऽ देखियौ लेखक की कहै छथिन, हमरो काल्हि 9 बजे से क्लास अछि। हम चिकरलहुँ, हमहूँ जोर से कहलहुँ, हमरो काल्हि 9 बजे से क्लास है हमरो। अहाँके की अछि? अपन 8 बजे उठब, हमरा भोरे उठि सब कुछ करबाक रहैया। ममता की कहै छै लेखक के? अहाँके की अछि? अहाँ तऽ 8 बजे उठब आ तैयार होब आ कॉलेज जायब, हमरा भोरे भोरे बहुत कुछ करैके रहैया। तऽ देखियौ, नोट पूरा कऽ लेब अपन खयलाक बाद। ममता कहै छै कि अहाँ खा लिअ आ खा लेलाके बाद नोट पूरा कऽ लेब, लेकिन पहिले खा लिअ। के कहै छै? ममता। तऽ देखियौ लेखक की कहै छै, नहीं मानती। हम किताब के तकिया पर उल्टा के राखि देलियै और बाहर एलहुँ। आ बाहर एलहुँ तऽ की देखै छी? ममता कॉपी जाँचि रहल छल, अपने कॉपी जाँचि रहल है, हमरा बोला लेलक। देखियौ फेर की कहै छै, कहलियै वाह, हमरा तऽ बंद करवा देलहुँ आ अपने पोथा पसारने छी। लेखक कहै छै, हमरा तऽ कॉपी जात नोट्स तैयार करै छलहुँ तऽ बंद करवा देलहुँ आ अपने पोथी के पसारि के बैठल छी। यौ ये जा रमुआ थारी अनते। कॉपी कॉपीसँ मुड़ी उठेने बिना ममता बाजल, कहलकै जा जा रमुआ थारी लोते लगेते, खाना लगेते, तब तक कुछ चेक कऽ लेबै हम। के कहलकै? ममता। बेस, हम अहाँके कए बेर कहने छी जे कम से कम 9 बजे दियौ। लेखक कहै छथिन ममता के, हम अहाँके कए बेर कहने छी कम से कम 9 बजे दियौ। सब कियाकि सब लोक 9 बजे से पहिने नहि खाइ छै, यानी जे सभ्य लोक होइ छै ने, ओ 9 बजे से पहिले नहि खाइ छै, एहि दुआरे कम से कम 9 बजे दियौ। बुझलियै? ई के कहलखिन? लेखक कहलखिन। तऽ एक बेर अहाँ सब गोटा बताउ, समझमे आबि रहल अछि एकदम बढ़िया से? एकदम मन लागि रहल अछि ने? भारी नहि ने लगै है? अगर भारी लागत तऽ कहब, ठीक छै? कमेंट करब। चलू आगे चलू। देखियौ तऽ 9 तऽ बाजि जायत खाइत खाइत। ममता कहै छै, की भऽ जेतै? खेला खाइ लए जे बैठबै, खाइत खाइत तऽ 9 बाजि जेतै ने। ममता कॉपी में नंबर चढ़ाबैत कहलखिन, बाजल। ममता कथी कहलकै? करै छलै, कॉपी में नंबर चढ़ा रहल छलै आ बजलै, खाइत खाइत तऽ 9 बाजि जेतै ने। हम ओकरा आगे से कॉपी झिकैत कहलियै, ओकरा आगे से कॉपी झिक लेलियै। आ 9 बजे माने, 9 बजे माने कथी? 9 बजे माने खा के नहीं उठी, 9 बजे खाइ ला बैठी। के कहलखिन? लेखक कहलखिन। ठीक है। तऽ अच्छा, एक बात भेल भेलै। ममता सोझ होइत बाजल, अहीं जकाँ 8 बजे धरि हमहूँ सुतल नहि रहै छी ने। अहाँ जकाँ तऽ 8 बजे तक सुतल तऽ नहि रहै छी हम। के कहै छै? ममता कहै छै। हमरा भोरे उठि, अच्छा, हमरा भोरे उठि जखनिते कहै छै तऽ लेखक बीचेमे टोकै छै, राजमोहन झा बीचेमे टोकै छथिन आ कहै छथिन, अच्छा एकटा बात कहू अहाँके? बात कते माने बीचेमे बाजै छथिन। ममताके पुछलकै कि पुछलकै कि भोरे उठि के अहाँके की सब करबाक रहैया? मानि लिअ हम तऽ 8 बजे तक सुतल रहै छी, चलू हमरा कोई काम नहि है, लेकिन अहाँके भोरे उठि के की सब करबाक रहैया? जखन कि सबटा काज तऽ रमुआ करिते छी, सब काम तऽ रमुए करै छै, तऽ अहाँके कोन काम करैके रहैया? तऽ आहा, के कहै छै? ममता। मजा आबि रहल अछि? समझमे आबि रहल है ने? ममता की कहै छै? आहा, आ रमुआ के भोरे भोर के उठबै छै? ममता चहक बाजल। नहि, तुरंत बाजल ममता, अच्छा रमुआ के भोरे भोरे के उठबै छै? तऽ बाजल, एक दिन हम छोड़ि दिए रमुआ के, अगर एक दिन हम छोड़ि दिए, नहि उठबिए, तऽ ई तऽ ई छोड़ा तऽ और 9 बजे उठत। अगर रमुआ के नहि उठैए तऽ ई छोड़ा तऽ और 9 बजे उठत। आ एक बेर उठौलहुँ से उठे उठि जाय तब ने। एक बेर उठा देलहुँ, फेर जाके सुति रहल। कए बेर, कते दिन तऽ हमरा ओकरा पानि झोंकऽ पड़ै है। की कहै छै? कए दिन तऽ हमरा ओकरा पानि ढारि ढारऽ पड़ल अछि। छौड़ा तेहन, छौड़ा पर तेहन अछि ई छौड़ा। लेखक कहै छथिन हमरा, लेखक कहै छथिन हमरा कने अमानुषिक जकाँ लागल। हमरा लागल कि कते निर्दय छै। कहै छै लेखक ममता के, ममता अहाँ बड़ निर्दय छी। ममता तो बेकारे अहाँके नाम पड़ि गेल। के रखलक? जे जे कोई रखलक से अच्छा, के रखलक अहाँके नाम ममता, कनि बताउ तऽ। तऽ ममता कहै छै आब छोड़ू ने, हमरा नहि मन अछि के रखलक। ममता अपन कॉपी थाक उठाबैत, कॉपी के जे थाक छलै उठाबैत बाजल, रमुआ पानी जग आ दूटा गिलास आनि कऽ टेबुल पर राखि गेल तभिए। नहीं ममता अपन कॉपी उठा के उठाबैत रखलक आ वएह सब कहलक हमरा नहीं मोन है, हमरा के रखलक नाम ममता। तब ये रमुआ की केलक, रमुआ पानी के जग उठा के दूगो गिलास टेबुल पे लगा देलकै। एहि बातक पूर्व सूचना छल जे आब ओ थारी आनत। यानी जखनते गिलास पड़ि गेलै तऽ बुझि गेलियै, बुझि जइयौ सूचना मिल गेलै कि आब खाना आबि रहल अइ, थारी आबि रहल अइ, टेबुल पर बैठ जाउ। देखियौ हम ममता के कहलियै, फेर लेखक ममता के कहै छै, अच्छा अहाँके एना नहि लगैत अछि जे हमर मतलब अछि भोजन जे हम सब करै छी नित दिन, यानी हम सब जे भोजन रोज करै छी से नहि लगैत अछि जे एकटा ई यांत्रिक प्रक्रिया अंतर्गत कऽ लै छी, यानी एक मशीन के तरह, एक यंत्र के तरह हम सब गोटा रोज भोजन कऽ लै छी, कऽ लै छी, माने अपन आन सब काज जकाँ अपन जेना और सब काज करै छी ओनाहिते भोजन काज जकाँ नहि करबाक चाही, भोजन काज जकाँ करबाक चाही नहि, भोजन प्रेम से करबाक चाही। तऽ देखियौ वाह, ममता कहै छै वाह, भोजन तऽ एकटा काजे भेलै ने यौ, खेनाइ जे छै भोजन जे करै छै इहो तऽ एकटा काजे भेलै। कथी भेलै? काजे भेलै। के कहै छै? ममता। काज तऽ भेबे केलै, तेना नहि, हमर मतलब भोजन करब क्रिया, क्रिया से नहि अछि। देखियौ कोई फटक्का फोड़ि देलकै बीचमे, डरि गेलहुँ, खैर छोड़ू हटो। भोजन करब क्रियासँ नहि छल, भर्व, भोजन, भोजन भर्व तऽ भेबे केलै, वर्क नहि होबाक चाही, यानी भोजन भर्व छै ठीक छै लेकिन वर्क नहि होबाक चाही। ठीक है, ई के कहै छै? लेखक कहै छै। ठीक है ना, समझ में आबि रहल हो? तऽ देखियौ हाँ नहीं हो, तऽ की कहै छै? नहि होबाक चाही, एकरा टास्क बुझि कऽ नहि कयल जेबाक चाही, यानी एकरा एकटा टास्क समझि कऽ नहि करबाक चाही भोजन के। तऽ देखियौ ममता की, अच्छा ई सब फिलोसफी अहाँ अपने पास राखू, अहाँके हिसाब से चलब लगी न तऽ भऽ गेल, कोनो काज नहि होत। के कहै छै? ममता। आगे देखियौ, रमुआ थारी राखि गेल, हम एकटा उड़ैत नहि, एकटा उड़ैत दृष्टि थारी, थारी के वृत्त में दौड़ौलहुँ, यानी आँखि से देखलहुँ थारी के, बाटी के अपन अपना ओर लग घुसकेलहुँ, यानी अपन बाटी के घुसकेलहुँ अपना तरफ, आ हम ममता के पुछलियै, अच्छा काल्हियो तऽ भरि सके आलू परोड़ आ रामतोरैक भुजिया बनौने रहियै, काल्हिो तऽ आलू, काल्हिो तऽ आलू परोड़ आ रमतोरई के भुजिया तऽ काल्हिो बनेने रहियै। ममता रोटी के टुकड़ा तोड़ि दालि में डुबैत बाजल, तो और की बनाओत, आइ काल्हि गैन गुथि के 3-4 टा तरकारिये भेटै छै, कथी कथी? भाटा, करैला, और की, या परोड़ या रमतोरई। रमतोरई बुझै छै? भिंडी के कहै छै। देखियौ परोड़ खाइत खाइत मुदा हमरो मन भरि गेल अछि। ममता कहै छै परोड़ खाइत खाइत हमरो मन भरि गेल अछि, खाली सेहो नहि, हमरा तऽ लगैत अछि परोड़क बदला मानि लिअ जे करैला बनबै तैयो हमरा नहि लगैत अछि जे स्वाद कोनो विशेष अंतर पड़ैवला छै। यानी मानि लिअ परोड़ नहि बना के अगर करैले बनबै छै तैयो हमरा नहि लगैया कि कोनो स्वाद में अंतर हेतै। के कहै छै? ममता कहै छै। ठीक है, असल में बनेबाक एकर जे पद्धति कहू वा प्रक्रिया छै एके छै, जेना परोड़ बनै छै ओनाहिते करैला बनै छै, तऽ बनबै के तऽ तरीका एके छै, तऽ चाहे परोड़ बनाउ या करैला स्वाद तऽ एके रंग के होइ छै करीब करीब करीब। ठीक है, किछु किछु हम सब खाइत तेना छी जाहिमे स्वादक प्रायः बहुत स्थान नहि रहै छै नहि। ठीक छै, के कहै छै? ममता कहै छै। ते कहानी यानी अहाँ परोड़ खाओ, करेला खाओ, अभी स्वाद तऽ एके रंग लगै छै, बनबै के तरीका एके छै, कुछ खास स्वाद ओहिमे छै नहि, अलग अलग स्वाद कुछ खास नहि छै। देखियौ, ममता पानी एक घोंट लेलक, ममता पानी के घोंट लेलक आ बाजल, आब जे बनबैत अछि बेचारा, बेचारा आब जे बनबै छै, के ममता कहै छै ई जे रमुआ छै आब जे बनबै छै बेचारा, बनवा बना तऽ लै छै, हमरा ओते समय नहि रहैए जे कुछ एकरा दिखाइयो दिए, कुछ सिखाइयो दिए, हमरा ओते समय नहि रहैए, ममता कहै छै। देखियौ, हम मोन पारि लगलहुँ जे ममताक हाथ भोजन पिछला बेर हम कहिया खेने रही। मोन पारऽ लगलहुँ कि ममता के हाथ से, अपन कनिया के हाथ से हम पिछला बेर भोजन कहिया खेने रहूँ। ठीक है, मोन नहीं पड़ल, याद नहीं है कहिया खेने रहूँ, बताओ। मोन भेल जे ममता से पूछ ली, मोन भेल कि ममता से पूछिए कि अहाँ के हाथ से खाना कहिया खेलहुँ, मुदा तुरंत डर भऽ गेल एहि बातक ओ कहीं कुछ और मतलब नहीं समझ लिए। आब की सोच लग सोच लगलहुँ अहाँ? ममता कहै छै लेखक, आब अहाँ की सोचऽ लगलहुँ? ममता मुँह कर मुँह में कर लैत पुछलक। नहि सोचब की, सोचैत रही जे ई सबटा नहि निंघटबाक अछि। हम आगे क थारी बाटी दिस इंगित करैत कहलियै, कहलखिन कि आब हम सोचै छी ई सब हमरा निंघटबै के अछि, पूरा खाय के छै। हे खा लिअ जल्दी, ओकरा छुट्टी हेतै, जल्दी खा लिअ, रमुआ के छुट्टी होते। हमरा देरी से चिबैत देख ममता टोकलक, यानी देरी से चिबबैत देख ममता टोकल के है जल्दी खा लिअ, बेचारा रमुआ सुतै ला जेतै, देर भऽ जेतै। रमुआ दूध के कटोरा लऽ के आयल, ममता ओकरा पापड़ सेद के आने कहलखिन। बताओ, रमुआ के ममता की कहलकै? पापड़ सेद के आने के लेल। ठीक है, अच्छा एना नहि भऽ सकैत अछि कहियो जे हम कहैत रही एक दिन जँ एना करी। कोना करी? ममता कहै छै कोना करी? ममता टोकि कऽ हमरा दिस ताकऽ लगली। तऽ असल में लेखक कहै छै असल में हमरा एकटा बहुत दिन से इच्छा है, हमरा असल में एकटा बहुत दिन से मन करै है, इच्छा है, इच्छा ई है जे एक दिन अहाँ हमरा पर जबरदस्ती नहीं करू, हमरा पर कोई जबरदस्ती नहीं करू, एक नहीं नहीं करू खाय लेल, यानी जबरदस्त खाय लेल जबरदस्ती नहीं करू। एक दिन हमर जखन मन होत, माने हमरा जखन खूब भूख लागल, राति में 1 वा 2 बजे अथवा जखन तखन खाइत जाय, हमरा जखन भूख लगी तखन खाइ। हम अपन प्रस्ताव रखलहुँ, लेखक कहै छै हम अपन प्रस्ताव ममता लग रखलहुँ। देखियौ आगे की होइ छै। हाँ, आ रमुआ बैसल बैसल रहत तऽ धरि, अच्छा अहाँके मन जखन हो तखन खायब, आ बेचारा रमुआ अहाँके लेल बैसल रहत भरि राति। नहीं, ममता आँखि में प्रश्न लऽ के तकलक। मानि लिअ जे ओ अपन खा के सुति रहत। हम आँखि में प्रश्न लऽ के तकलिए, नहीं नहीं हम नहीं जागल रहब तऽ धरि हमहूँ खा के सुति रहब। कहलकै हमहूँ खा के सुति रहब, रमुओ खा के सुति रहत, अहाँ लेल परसि कऽ राखि देत, अहाँ अपन उठि के खा लेब जखन मन होत। तऽ देखियौ कते गजब के बात कहै छै, अहाँके सएह इच्छा है तऽ हमहूँ खा के सुति रहब आ रमुओ खा के सुति रहतै, अहाँके जखन मन होत ने तखन अहाँ अपन उठि के खा लेब, परसि के राखि देत। तऽ देखियौ ममता सोझे कनि काटि लेलक, असगरे खायब विकल्प हमर उत्साह ठंडा कऽ देलक, असगरे केना खायब। नहीं, रमुआ पापड़ सैर कऽ अनलक आ हमरा सबक गप सुनि ठाढ़ भऽ गेल। ममता ओकरा कहलकै, जो तोहू अपन परसि के लऽ ले आ खा के सुति, जल्दी भोरे उठबाक छौ। ममता कहै छै जो तू अपन परसि के लऽ ले आ खा के सुति रह, भोरे उठे के छौ। हम पापड़ तोड़ि दांत तर देलहुं, कुरकुरबैत कुरकुरबैत पता नहीं हम कोना बहुत दिन पहिलुका देखल गाम परक एकटा दृश्य नहीं आगे के आबि कऽ ठाढ़ भऽ गेल, यानी एक गांव पर का एगो दृश्य जे है ना मन में अबऽ लागल। बाबा भोजन पर बैसल छै, मन में देख रहल दृश्य नहीं, फिल्म चलि रहल ओकरा मन में, बाबा बैसल छै आ मैया आंगन में पंखा लऽ के बैसल छलै। माने बाबा भोजन पर बैठल छै आ मैया यानी दादी जे छथिन ने ओ एना के पंखा डोलबै छै बाबा लग। ठीक है, देखियौ कतेक रास गप आ सूचनाक आदान प्रदान दुनू गोटा एहि मध्य हुई आ दुनू अपन जखन बेना डोलबै छै, पंखा डोलबै छथिन दादी आ बाबा भोजन करै छथिन तऽ दुनू में खूब गप सप होइ छै। नहि की कहै छै बाबा के, कहै छै बाबा, बाबा बहुत रुचि पूर्वक भोजन करैत, बहुत एकदम रुचि से भोजन करै छै। धात्री के चटनी हुनका दुनू साँझ अनिवार्य छलै। धात्री के चटनी भोरो में चाही, साँझो में चाही बाबा के। ठीक है, बाबा के ख्याल भ जाइन तो मैया भूमि पर हाथ रोपैत उठी, हाथ रोपैत उठी क ठाढ़ होइत, थमू दही नेने अबै छी। जखन ते बाबा उठऽ लगे खाना खा के तऽ दादी कहै छथिन रुकू रुकू दही लऽ के अबै छी, दही लऽ के अबै छी। देखियौ हमर बाल मानस पर ई छवि लागल बहुत गहरा ज अंकित भऽ गेल अछि तऽ हमरा आइयो ओहिना मन अबै अछि। एकटा कारण इहो भऽ सकै छै जे बाबाक भोजन करबाक ई दृश्य भोजनक प्रति एकटा आकर्षक स्वाद उत्पन्न करैत अछि, एकटा बहुत बढ़िया स्वाद उत्पन्न करै छै। देखियौ ओहि जमाना में लोक होइत छल भोजनक प्रेमी। पहिले के जमाना में लोक भोजन के कथी होइ छलै? प्रेमी। आइ के जमाना में छै जल्दी जल्दी खाओ आ भागू। नहीं, पहिले लोक खाय ला जियै छलै तऽ एकदम प्रेम से भोजन करै छलै। आइ काल्हि जियै ला खाइ छै। नहीं, अहाँ से एकटा और सवाल अछि, बताउ अहाँ भोजन खाय ला करै जियै, अहाँ भोजन भोजन ला जियै छियै या जियै ला खाइ छियै? नहीं, क्वेश्चन सूट नहीं केलक बढ़िया से, सही से सुनब। ठीक है, क्वेश्चन ई अछि कि अहाँ भोजन भोजन ला जियै छियै या जियै ला भोजन करै छियै? बात समझ गेलियै? क्वेश्चन समझ गेलियै? अहाँ कमेंट जरूर करब। की क्वेश्चन अछि? अहाँ खाय ला जियै छियै या जियै ला खाइ छियै? ई अहाँके क्वेश्चन अछि, अहाँ कमेंट जरूर करब। ठीक है, चलू आगे देखियौ। कहै छै ओहि जमाना में लोक होइत छल भोजन के प्रेमी। मैया सब दिन साँझ में बाबा से पूछे छलै, बाबा से सब दिन पूछे छलै आइ की तरकारी बनतै राति में? आ बाबा कहथिन खाली तरकारिये नामे नहि, कोना बनतै सेहो कहथिन। जेना भाटा साग दऽ के बना तरकारी, भाटा और साग दऽ के अथवा सजमनि मुरई दऽ के। हमरा मन भेल जे ई बात ममता के कहिए, मुदा हमरा लागल जे एकरा ओ सही परिप्रेक्ष्य में नहि लेत। स्त्री जाति पर पुरुषक आधिपत्य माने एकरा नारी स्वतंत्रताक प्रश्न जोड़ि देखत। नहीं तो ई तो कुछ और सोच लेत ममता। अगरा होते कि पुरुष हमरा महिला स्त्री के स्वतंत्रता पर रोक लगा रहल छै, नहीं आधिपत्य कऽ रहल छै, ताहि दुआरे प्रश्न नहीं पूछलकै, नहीं पूछलकै ममता से। बात बदल कऽ पूछली, अच्छा अहाँ के अपन दादा मन छै? ममता से पूछे ममता, अहाँ के अपन दादाजी याद अछि? तऽ ममता दूध कटोरा उठा सीप कऽ लागल छल, नहीं अपन पियऽ लागल छलै। तऽ की कहै छै जे ओ कने काल हमर आँखि तकैत रहल, जेना एहि प्रश्नक तात्पर्य बुझबाक प्रयास कऽ रहल छल ममता कि ओहि सब नहि ई प्रश्न के मतलब की छै, ई किया एना पूछै छथिन। बाजल, हँ मन तऽ छै, मुदा एखन हमर दादा अहाँके कतऽसँ मन पड़ि गेल? लेकिन एक बात बताउ, हमर दादा किया याद आबि रहल अछि अहाँके अभी? अहाँ तऽ हुनका नहि देखने छियै। अच्छा मैया मन छै, किएक नहि मन रहतै? मुदा अहाँ ई सब फालतू बात किया सोचै छी? ममता कहै छै, लगै छी थारी आगे में राखि कऽ फालतू बात सब आगे में थारी में राखि के आ फालतू बात सब सोचऽ लगै छी। हम अपरितभ भऽ गेलहुँ। नीक नीक लागल ममताक फालतू शब्दक प्रयोग नहि नीक नहि लागल, यानी ममता के जे फालतू शब्द के प्रयोग ला जे प्रयोग केलक ई नीक नहि लागल हमरा, लेखक कहै छै। हम पानी पीब दूध कटोराक थारी में आगे रखलहुँ। ममता से किछु कहबक व्यर्थ छल। ओ अपन दूधक कटोरा शेष कऽ लेन छल आ हमर हमर प्रतीक्षा में बैसल छल। ममता हमर परीक्षा में माने हमर प्रतीक्षा में बैठल छल। हम ओकरा उठि कहलिए, मुदा ओ बैसल रहल। बाजल जे जखन तऽ अहाँ और देरी करब। ममता कहै छै अहाँ तऽ अभी और देरी करब। कनेक काल बाद ओ फेर नेहोरा कयलक, हे छुट्टी दियौ ओहो छौड़ा के, जते जल्दी खेते ओकरो काज होते। हम बाबा के जमाना से आगे बढ़ल, अब बाबा के जमाना से कतऽ आबि गेलहुँ? बाबूजी के जमाना में आबि गेलहुँ। बाबा जकाँ ओ सब दिन कोन तरकारी बनतै कि से फरमान तऽ नहि जारी करै छलै बाबूजी, मुदा माय पूछै छथिन जरूर, आइ की तरकारी बनल अछि? माय से जरूर पूछै छलै कि आइ तरकारी की बनल छै। देखियौ, पहिले बाबा के जमाना में दादी पूछे छलै बाबा से की बनते आइ खाना। अब देखियौ, अब बाबूजी के जमाना में बाबूजी पूछे छथिन माई से कि आइ कथी खाना बनल छै। नहीं प्राय एहि तरह के बात नहीं कहै छै। तरकारी बनौली से माई अपने निर्णय लै छै की तरकारी बनतै नहीं बनतै, ई माई के निर्णय होइ छलै। ई भार बाबूजी माई पर छोड़ि देने रहथिन प्रायः, अथवा माय अपना ई अधिकार स्वतः लऽ लैत छलखिन। एक युगमे एतेक प्रगतिसँ होबाके तऽ चाही। हम सोचलहुँ, निर्णय जकर ककरो रहैत होइक आ अधिकार चाहे जकर होइ, ई बात छल जे भोजन एकटा रुचिकर आ आकर्षक वस्तु होइत छल ताहि दिन। यानी ओहि दिनमे भोजन जे होइ छलै बड़ा रुचिकर होइ छलै आइ के दिन से नहि। हमरा हंसबाक मन भेल जे आब हमरा सभक युग में आब ई निर्णय अधिकार पति आ पत्नी हाथ से निकलि गेल। आब नहि पत्नी लै छै निर्णय, नहि पति लै छै, तऽ के लै छै? नौकर सबके हाथ में चलि गेलै। देखियौ, बाबाजी के जमाना में बाबा के अधिकार छलै की बनतै खाना, बाबूजी के जमाना में मम्मी के अधिकार छलै कि की बनतै, और हमरा सबके जमाना में नहि पति के अधिकार नहि पत्नी के, ककरा हाथ में चलि गेलै अधिकार? नौकर सबके हाथ में अधिकार चलि गेलै। नहि, हमर ध्यान ममता दिस गेल जे हमर प्रतीक्षा में बैसल छल। हमरा लागल जे एक एते काल से हमरा पर नजरि गरौने ममता हमर मन में आयल सबटा भाव जेन पढ़बाक प्रयास करैत रहल अछि। हम कटोरा उठा के एके सांस में सबटा बाचल दूध के की केलहुँ? पी लेलहुँ। बताउ, समझ में आयल कथा भोजन से? अगर नहीं समझ में आयल हो तो एक बेर और देख लेब, ठीक है, और बढ़िया से सुन लेब। हम बढ़िया से कोशिश केने रहूँ लेकिन समझाबै के, लेकिन फिर भी अगर समझ में नहीं आयल हो तो कहो, एक बेर और देख लेते। और बहुत जल्द जे है ना हम लाइव शुरू कर देब। लाइव जे शुरू करबै ना तो ओहिमे पढ़ाबैमे हमरो मन लगतै। वीडियो में पढ़ाबैमे जेना अभी रिकॉर्ड कर रहल छियै ना, ओते मजा नहि आबि रहल छै। किया? कियाकि अहाँ सबसे गप नहि भऽ रहल छै। लेकिन जब गप होय लगतै ना तो ओहिमे मजा एतै, और उ जे मजा एतै ना की कहू। तऽ कनिक समय और दी अहाँ सब गोटा, हम बहुत जल्द लाइव के व्यवस्था कर रहल छी, कैमरा सेटअप भऽ रहल छै, ठीक है। और जब लाइव एबै तऽ कोशिश करबै कि एक दिन में दू दू गो चैप्टर, तीन गो तीन गो चैप्टर, अहाँ सब अगर सहयोग करबै तऽ करबै। तब तक ई वीडियो कनि लंबा भऽ गेल, अगर क्वेश्चनो आंसर सब छलै, लेकिन अभी जे करब तऽ बहुत लंबा भऽ जेतै, तऽ छोड़ि दै छी एतबे पर, अगला क्लास में और करब, ठीक है। तब तक अहाँ सब मन लगा के पढ़ू, नहीं समझ में आयल तऽ एक बेर और देख लेब। हम पूरा कोशिश केलहुँ समझबै के, और आगे के जे क्लास होते वो बहुत इंपोर्टेंट क्लास रहते, एहि दुआरे कि क्वेश्चन आंसर सब रहते, ठीक है। अगर अहाँ के ई क्लास बढ़िया लागल तो अहाँ सब एकरा शेयर करू, लाइक करू वीडियो के, और चैनल के सब्सक्राइब नहीं केने केने छी तो सब्सक्राइब कर लिअ, और अपना मित्र सबके सेहो शेयर करू, ज्यादा से ज्यादा व्यक्ति के इस चैनल पर जोड़ू। और जब हम लाइव स्टार्ट करब तो ओहिमे अहाँ के मैथिली तो पढ़ेबे करब, साथ साथ अहाँ के मैथमेटिक्स के एते मजबूत कऽ देब ना कि समझियौ ना अहाँ के एग्जामिनेशन हॉल में बैठबे आ मैथ अहाँ के देखैत मात्र कहबै अरे भाई क्या मक्खन सवाल है, ठीक है ना। तो मैथ से, साइंस से, सोशल साइंस सारा विषय पढ़ाएब, ठीक है। तो कनिक अहाँ हमरा मौका दिअ, समय दिअ। तो चलू हम एतबे पर विदा लै छी। उम्मीद करै छी अहाँके आइके क्लास बढ़िया लागल होत। तो मिलै छी अगला क्लास में। जय हिंद, जय भारत, जय मिथिला। अहाँ सब मन लगा के पढ़ाई करब, ठीक छै। चलू।